टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। नमस्कार, टुडे प्राइम समाचार में अपने के स्वागत अछि। हम प्रमोद। समाचार शुरू करी नेपाल में थप कोरोना संक्रमित भेल सम्बन्धी प्रसंग सँ। नेपाल में थप 681 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। 11,522 गोटे के पीसीआर परीक्षण केला पर 681 गोट में कोरोना संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम जानकारी दिलनि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के कुल संख्या 28,938 पहुंचल अछि। बुधदिन काठमांडू के 45 गोट महिला आ 89 गोट पुरुष, भक्तपुर के 2 गोट महिला आ 6 गोटे पुरुष, ललितपुर के 7 गोट महिला आ 10 गोटे पुरुष में सेहो कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। तहिना बुधदिन 120 गोट संक्रमित ठीक भऽ कऽ घर घुरल संगहि डिस्चार्ज होबयवला के कुल संख्या 17,700 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 6 गोटे के मृत्यु भेल संगहि कोरोना संक्रमण से मृत्यु होबयवला के कुल संख्या 120 पहुंचल प्रवक्ता गौतम जानकारी देलनि। पुरुष मोरङमा 28 महिला र 41 पुरुष गरी 69 जना, सुनसरीमा 5 महिला 31 पुरुष गरी 36 जना, धनुषामा 7 महिला 21 पुरुष गरी 28 जना, पर्सामा 34 पुरुष चौहत्तर, सरी, 34 महिला 74 पुरुष गरी 108 जना, बारामा 5 महिला र 10 पुरुष गरी 15 जना, महोत्तरीमा 3 महिला र 9 पुरुष गरी 12 जना, रौतहटमा 1 महिला र 3 पुरुष गरी 4 जना, सप्तरीमा 13 पुरुष, सर्लाहीमा 4 महिला र 15 पुरुष गरी 19 जना र सिराहामा 4 महिला र 15 पुरुष गरी 19 जना। र यो मैले धनुषादेखि भन्दै जुन गरेको प्रदेश नम्बर 2 मा हो। र बागमती प्रदेशमा काठमाडौँमा 45 महिला र 89 पुरुष गरी 134 जना, चितवनमा 15 महिला 9 पुरुष गरी 24 जना, धादिङमा 1 पुरुष, भक्तपुरमा 2 महिला र 6 पुरुष गरी 8 जना, ललितपुरमा 7 महिला र 10 पुरुष गरी 17 जना, गण्डकी प्रदेशमा कास्कीमा 5 जना पुरुष, गोर्खामा 1 महिला र 2 पुरुष, तनहुँमा 4 पुरुष, नवलपरासी पूर्वमा 2 महिला र 10 पुरुष, लमजुङमा 3 पुरुष, कपिलवस्तुमा 1 महिला र 5 पुरुष, दाङमा 3 पुरुष, नवलपरासीमा 1 महिला, पाल्पामा 1 पुरुष, प्युठानमा 2 पुरुष, बर्दियामा 2 पुरुष र बाँकेमा 8 महिला र 10 पुरुष हुनुहुन्छ। र रूपन्देहीमा 33 महिला र 29 पुरुष गरी 52 जना। कर्णाली प्रदेशमा जुम्लामा 2 महिला र 7 पुरुष गरी 9 जना, डोल्पामा 1 पुरुष, दैलेखमा 1 पुरुष र तीन, सरी, 1 महिला र 3 पुरुष, सल्यानमा 5 महिला र 12 पुरुष गरी 17 जना र सुर्खेतमा 7 महिला र 12 पुरुष गरी 13 जना, 7 महिला र 6 पुरुष गरी 13 जना सुर्खेतमा, माफ गर्नुहोला। र सुदूरपश्चिम प्रदेशमा अछाममा 3 पुरुष, कैलालीमा 2 महिला र 1 पुरुष र डोटीमा 2 महिला र 2 पुरुष गरी 4 जना र जम्मा 216 जना महिला र 465 पुरुष गरी 681 जना गत 24 घण्टामा संक्रमित हुनुभएको छ। आज काठमाडौँ र बर्दियामा एक एक जना पुरुष तथा मोरङ, भक्तपुर, चितवन र सुनसरीका एक एक जना महिला गरी जम्मा 6 जना व्यक्तिको निधन भएको छ। यसरी आजसम्म निधन हुने व्यक्तिको संख्या 120 पुगेको छ। एखन 11,118 गोट सक्रिय संक्रमित आइसोलेन में रहल अछि, तहिना 13,571 गोट क्वारेंटीन में रहल अछि। आर्थिक अभाव में धुनसा के एक कैंसर पीड़ित महिला समय में इलाज कराबऽ नहि सकलाक बाद हुनकर अवस्था दिनानुदिन दयनीय बनैत जा रहल अछि। धनुषा के गणेशमान चायनाथ नगरपालिका बरमझिया के 30 वर्षक राम लक्ष्मण यादव अपन पत्नी 28 वर्षक संजू यादव विगत 8 वर्ष सँ पैर के कैंसर सँ पीड़ित रहल कहैत आर्थिक सहयोगक लेल अपील केलक अछि। चितवन स्थित बीपी कोइराला कैंसर अस्पताल में पत्नी के इलाज में रहल यादव के डॉक्टर हुनकर पैरे काटऽ पड़बाक सलाह देलक अछि। पैर में कैंसर बिगड़ि कऽ बड़का घाव बनलाक बाद आब पैरे काटऽ पड़बाक अवस्था आयल बतबैत यादव सब संपत्ति बेच चुकल आ आब श्रीमती के इलाजक लेल किछु सेहो नहि रहल उपराग देलनि। यादव अपन कनिया के थप इलाजक लेल आर्थिक सहयोग कऽ देबऽ सब संग अपील कयलनि अछि। कतार स्थित हेल्प मधेश नामक संस्था 50,000 रुपया सहयोग कयने अछि। 8 वर्ष पूर्व पत्नी के पैर में कैंसर भेलाक बाद इलाज के क्रम में एखन धरि 15 लाख से बेसी खर्च भऽ चुकल कहैत यादव कहलनि, डॉक्टर पैरे काटऽ पड़बाक कहने अछि आ ओहिके लेल अपना संग अर्थ अभाव रहलासँ ऑपरेशन होबऽ नहि सकल अछि। गणेशमान चारनाथ नगरपालिका के 50,000 रुपया सहयोग करबाक आश्वासन देने रहितो एखन धरि कनिको सहयोग नहि कयने आक्रोश व्यक्त करैत यादव कहलनि, मेयर साहब निवेदन लऽ हस्ताक्षर सेहो करौने अछि, मुदा एखन धरि आर्थिक सहयोग नहि कयने छथि। विपन्न यादव परिवार में 5 वर्षक एक पुत्री आ 3 वर्षक एक पुत्र अछि। ओ संघ सरकार आ प्रदेश सरकार के सेहो अपन कन्या के जान बचा देबऽ अपील केलक अछि। उच्च अदालत कोरोना महामारी नियंत्रण में भेल काम सबके विवरण बुझाबऽ प्रदेश नंबर 2 सरकार के अंतरिम आदेश जारी केलक अछि। उच्च अदालत जनकपुर के बीरगंज स्थित अस्थायी इजलास सँ 7 भादो धरि कोरोना नियंत्रण संबंधी 32 साउन धरि कयल गेल मुख्य काम सबके विवरण एवं संभावित कार्य योजना के विवरण सहित उपस्थित होबऽ आदेश जारी केलक अछि। अधिवक्ता सुधीर कुमार कर्ण दायर कयने रिटू पर सुनवाई करैत प्रदेश 2 सरकार, मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय, सामाजिक विकास मंत्रालय लगायत के विपक्षी बनबैत अधिवक्ता कर्ण साउन 16 में कोरोना रोकथाम आ नियंत्रण दिस उदासीनता देखौलासँ अंतरिम आदेश के माग करैत रिट दायर केने छल। न्यायाधीश दिल्लीराज आचार्य के इजलास सँ रिट दायर भेले दिन 16 साउन में 15 दिन के म्याद दैत कोरोना रोकथाम आ नियंत्रण के लेल भेल काम के विवरण सहित उपस्थिति होबऽ अल्पकालीन आदेश जारी केने छल। मुदा अदालत के आदेश अनुसार प्रदेश सरकार के दिस सँ विवरण सब पेश नहि भेलाक बाद भादो 1 में अब्दुल अजीज मुसलमान आ रमेश कुमार पोखरेल के संयुक्त इजलास सँ 7 दिन भीतर संपूर्ण विवरण पेश कर आदेश जारी केलक अछि। एहि अदालत सँ 2077-4-16 में जारी भेल अंतरिम आदेश के काज सब एवं कोरोना नियंत्रण संबंध में मिति 77-4-32 धरि कयल गेल मुख्य मुख्य काम सबके विवरण एवं ओहि संबंधी संबंधित कार्य योजना विवरण के साथ मिति 77-5-1 में उपस्थिति होबऽ आबऽ कहि विपक्षी सबके नाम में आदेश भेल में ओ बमोजिम विवरण पेश होबऽ आयल नहि देखल गेल। एहि लेल ई आदेश प्राप्त भेल मिति सँ 7 दिन भीतर विपक्षी सबके उल्लेखित विवरण एहि अदालत में अनिवार्य रूप में पेश कर पड़बाक लगौनाइ अंतरिम आदेश में कहल गेल अछि। संगहि पीसीआर टेस्ट के दायरा बढ़ाबक संगहि कंट्रैक्ट ट्रेसिंग के कार्य के प्राथमिकता के साथ आगा बढ़ाबऽ अदालत आदेश देलक अछि। निषेधाज्ञा कायम रहल वर्तमान अवस्था में आम नागरिक के दैनिक रूप में आवश्यक पड़यवला खाद्य सामग्री तथा तरकारी खरीद बिक्री के लेल भिनसर साँझ में निश्चित समय तथा ठाम निर्धारण कऽ कऽ सुरक्षित बिक्री वितरण कर आवश्यक सुरक्षा प्रबंध समेत मिलाबऽ अदालत प्रदेश सरकार के कहलक अछि। प्रदेश 2 में कोरोना संक्रमित दिन प्रतिदिन थपाइत जा रहल अछि। प्रदेश में बुध दिन एखन धरि के सबसँ बेसी संक्रमित भेटल अछि। बुध दिन मात्रे प्रदेश में 383 गोट में कोरोना संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य निर्देशनालय प्रदेश 2 के वरिष्ठ जनस्वास्थ्य प्रशासक विजय झा जानकारी देलनि। एहि संगे प्रदेश में संक्रमित के संख्या 7,883 पहुंचल अछि। बुध दिन सबसँ बेसी पर्सा में 196 गोट में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। सर्लाही में 89, रौतहट में 37, धनुषा में 27, 12 में 24, महोत्तरी में 9 आ सप्तरी में 1 गोट में कोरोना के नया संक्रमण पुष्टि भेल अछि। तहिना कोरोना के कारण आइ एहि प्रदेश में 3 गोटे के मृत्यु सेहो भेल अछि। पर्सा जिला के 60 वर्षक आ 86 वर्षक पुरुष तथा 40 वर्षक महिला के कोरोना से मृत्यु भेल स्वास्थ्य निर्देशनालय प्रदेश 2 जनौलक अछि। तहिना पछिला 24 घंटा में 86 गोटे ठीक भऽ कऽ अपन घर सेहो घुरल अछि। पर्सा के बीरगंज वार्ड नंबर 10 सँ 25 धरि के 92 गोट, ताजपुर के 1, बहुअरी के 1, बहादुर माई नगरपालिका के 81, बेरिया के 7, नगरदाहा के 2, छिपहर माई नगरपालिका के 1, भारतीय राजदूतावास के 1, श्री चंडीनाथ गण के 4, जीरा भवानी गाउँपालिका के 4 आ ठाम नहि खुजल स्थान के 2 गोट में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। सर्लाही के मलंगवा नगरपालिका में 1 गोट आ ठाम नहि खुजल स्थान के 88 गोट में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। रौतहट के गरुड़ा नगरपालिका में 1 गोट आ ठाम नहि खुजल स्थान के 36 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। तहिना धनुषा के जनकपुरधाम में 14 गोट, सिनरजोड़ा में 1, क्षीरेश्वरनाथ नगरपालिका में 2, बटेश्वर गाउँपालिका में 1, पोरेश्वर में 1, इलाका प्रहरी कार्यालय में 1, नेपाल बांग्लादेश बैंक में 2, मिथिला नगरपालिका में 1, यदुकहा में 1, धनुषाधाम नगरपालिका में 1, जिला अदालत में आ ठाम नहि खुजल स्थान के 1 गोट में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। एहि 12 के कलैया उपमहानगरपालिका में 1, परसौनी गाउँपालिका में 1, कलैया अस्पताल में 3, जीतपुर सिमरा में 5, कोल्हवी नगरपालिका में 9, पथलैया में 3 आ ठाम नहि खुजल स्थान के 2 गोट में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। महोत्तरी के बर्दिवास नगरपालिका में 1, उद्योग वाणिज्य संघ मठियानी में 7, महोत्तरी गाउँपालिका में 1 आ सप्तरी में ठाम नहि खुजल स्थान के 1 गोट में कोरोना संक्रमण पुष्टि भेल झा बतलखिन। तहिना प्रदेश 2 के आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र यादव कोरोना जीत लेलक अछि। हुनकर पीसीआर रिपोर्ट में कोरोना नेगेटिव देखल गेल सरकार के प्रवक्ता समेत रहल मंत्री यादव जानकारी देलनि। हुनकर अनुसार सोमदिन दोसर बेर कयल गेल पीसीआर परीक्षण में हुनकर रिपोर्ट नेगेटिव आयल अछि। मिथिला साउन 19 गते स्वाब नमूना देने हुनकर 20 गते रिपोर्ट पॉजिटिव देखल गेल छल। एक युवक के हत्या कऽ फरार रहल अभियुक्त जनकपुर धाम से पकड़ाव पड़ल अछि। सिरहा के मिर्चैया नगरपालिका 5 के वीरेंद्र कुमार यादव के गोली दागि हत्या कऽ फरार रहल वही नगरपालिका वार्ड नंबर 9 रहनिहार 30 वर्षक लाल कुमार शाह के प्रहरी पकड़ाव कयलक अछि। सिरहासा सादा पोशाक में खटल प्रहरी के टोली मंगलदिन हुनका जनकपुरधाम उप महानगरपालिका 1 स्थित वकील टोल से पकड़ाव केने जिला प्रहरी कार्यालय सिरहा जनौलक अछि। 2067 साल अखार 11 गते राति गोली प्रहार कऽ यादव के हत्या केने छल। पकड़ाव पड़ल यादव संग पूछताछ एवं थप अनुसंधान काज भऽ रहल प्रहरी के कहब रहल अछि। विभिन्न व्यक्तित्व सब राष्ट्रकवि माधव प्रसाद घिमिरे के निधन से देश के अतुलनीय क्षति पहुँचल धारणा रखलक अछि। घिमिरे के अंतिम श्रद्धांजलि देबऽ पहुँचल ओ सब घिमिरे राष्ट्र के गहना रहल सेहो बतौलनि। सभामुख अग्नि सापकोटा राष्ट्र लेल पैघ योगदान घिमिरे केने बतौलनि। घिमिरे के सादगी जीवन से सबके शिक्षा लेबऽ पड़बाक हुनकर कहब रहल अछि। तहिना उप प्रधान एवं रक्षा मंत्री ईश्वर पोखरेल घिमिरे के योगदान के सदैव राष्ट्र सुरक्षित राखत बतौलनि। तहिना पर्यटन तथा संस्कृति मंत्री योगेश भट्टराई नेपाली साहित्य जगत में घिमिरे देने योगदान स्मरणीय रहल आ नयाँ पुस्ता के सेहो देशभक्त के भावना जगौने बतौलनि। तहिना प्रज्ञा प्रतिष्ठानक कुलपति गंगा प्रसाद उप्रेती घिमिरे के भौतिक स्वरूप अंत भेल रहितो हुनकर कीर्ति के जीवंत राखल जेबाक धारणा रखलनि। जीवन अनि त्यसपछि गएर अब अरू त धेरै राष्ट्रको लागि धेरै ठुलो योगदान गरेर उहाँले जानुभयो। आज सिङ्गो राष्ट्र उहाँको सम्मानका लागि भित्रै हृदयदेखि नै चाहिँ उत्प्रेरित भइरहेको छ। राष्ट्रकवि दुःखद निधन भएको छ। उहाँ भौतिक रूपले अब हामी बिच रहनुहुन्न, तर उहाँका विचारहरू, उहाँका योगदानहरू हामीहरूका बिच सधैँभरि सुरक्षित हुन्छन्। खास गरी उहाँ राष्ट्र, राष्ट्रियता, नेपाल, नेपाली नरहनु भए पनि जीवनलाई जसरी बुझाउन खोज्नुभयो त्यस कारणले नै उहाँ 102 वर्षसम्म पनि बाँच्न सक्नुभएको हो। उहाँले नेपाली साहित्य जगतमा हिंदू धर्मावलंबी सब भाद्र कृष्ण औंसी के दिन मनाबयवला पिता के मुँह देखबाक पाबनि आइ देशभर पिता के विशेष सम्मान कऽ कऽ मनाओल गेल अछि। पितृदेवो भव अर्थात जन्म देववाला पिता के देवता सम्मान मान से धार्मिक मान्यता के आधार में आए बेटा बेटी पिता के विशेष सम्मान करते अछि। आइ के दिन पिता प्रति आदर सम्मान के साथ नीक खाना तथा नीक लगावा देबाक प्रचलन अछि। पिता घुमौने सब उपत्यका के उत्तर पूर्वी भेग स्थित गोकर्णेश्वर में जाकर तर्पण, सीधादान आ श्राद्ध करबाक परंपरा अछि। मुदा एहि वर्ष काठमांडू के गोकर्णेश्वर मंदिर में मेला नहीं लागल अछि। मेला नहीं लगला के बाद भक्तजन सब मंदिर बाहरे से पूजा सब कयलक अछि त भीड़ होबय नहि देबऽ प्रहरी परिचालन कयल गेल छल। एहि वर्ष कोरोना वायरस के संक्रमण बढ़ि गेला सँ मंदिर क्षेत्र पूर्ण रूप में सील कयल गेल अछि। पशुपतिनाथ के मूल मंदिर क्षेत्र कोरोना से बचऽ बितला चैत 11 गते से बंद कयल गेलाक बाद साउन के पहिल हफ्ता में गोकर्णेश्वर मंदिर में भक्तजन के भीड़ लागल छल। मंदिर में लागल भीड़ के कारण कोरोना फैलय के जोखिम उच्च भेलाक बाद साउन दोसर हफ्ता से मंदिर बंद अछि। भाद्र कृष्ण औसी के दिन वर्षभर देवकार्य, पितृ कार्य लगायत धार्मिक कर्म के लेल अत्यावश्यक पड़यवला कुश उखाड़ल जाइत अछि। हिंदू सब कुश, तुलसी, पिप्पल आ शालिग्राम के भगवान विष्णु के प्रतीक मानैत अछि। कुश के भगवान विष्णु के प्रतीक के रूप में मानल जाइत अछि। आइ के दिन में घर घर में नया कुश रखलक तऽ रक्षा होइत अछि आ छूलक तऽ पाप मुक्त होइत अछि से मान्यता अछि। औसी बाहेक के दिन में उखाड़ल गेल कुश ओहि दिन मात्रे प्रयोग कर सकबाक धार्मिक विश्वास रहल अछि। टुडे समाचार में बेर भेल अछि छोट छिन व्यावसायिक विश्राम। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातोवाला होइन, हरियोवाला, हरियोवाला। ए सानोवाला होइन क्या, ठुलोवाला गाडीमा, ठुलोवाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टरवाला कि इन्जिनियरवाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियरवाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रियवाला कि अन्तर्राष्ट्रियवाला? अखण्डवाला कि मेरुदण्डवाला? शक्तिवाला कि भक्तिवाला? चुनीवाला कि मनीवाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठिक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट, शिवम सिमेन्ट। क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ सिरियस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड। आइएमई काउंटर गेलै पैसा कार्ड लेलकै। पैसा राई का ब्याज कमाई पैसा कार्ड। कने ओनी देखली सब कुछ किन मिलल, सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आइल चुली तिरली चलल, अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लक पैसा तीरू आ ब्याज से हो कमाऊ। छुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। नाममै यसको शक्ति छ, नाममै सङ्गीत छ, नाममै पहिचान छ, नाममै यसको जीत। तानसेन ओपिसी सिमेन्ट, हाई हाई, सुन न, म तिम्रो लागि जहाँ पनि जान सक्छु नि। साँच्ची? कहाँसम्म जान सक्छौ? वेट, ल हेर, यहाँसम्म जान सक्छु। त्यहाँसम्म मात्रै? खै त कहाँसम्म जान सक्छौ? के भयो बाबा, तिम्रो लिमिटलेस माया वाइफाईले लिमिट गरिदियो? एनसेलको वायर फ्री प्लस वार्षिक भुक्तानी गरेमा कर बाहेक मात्र रु 690 मा 60 GB wire free data plus 10 GB SIM data plus 200 minute voice pack र अन्य डिजिटल सेवाहरूको गजबको कम्बो। थप जानकारीको लागि 9008 डायल गर्नुहोस्। एनसेल, आज भोलि सधैँ सँगै। विश्रामक बाद पुनः स्वागत अछि टुडे प्राइम समाचार में। अब बाकी प्रसंग। राष्ट्रकवि माधव प्रसाद घिमिरे के पशुपति आर्यघाट में राष्ट्रीय सम्मान के साथ अंत्येष्टि कयल गेल अछि। उनकर सम्मान में पशुपति आर्यघाट में नेपाली सेना तथा सशस्त्र प्रहरी के टुकड़ी सलामी अर्पण कयने छल। स्वर्गीय घिमिरे के पार्थिव शरीर में दू पुत्र दागबत्ती देने छल। घिमिरे के मंगल के साँझ 101 वर्ष के उमेर में निधन भेल छल। घिमिरे किछु दिन से अस्वस्थ रहल छलाह। उनकर जन्म विक्रम संवत 1976 आश्विन 7 गते लङजुङ में भेल छल। चर्चित राष्ट्रिय गीत गाउँछ गीत नेपाली के रचनाकार घिमिरे के पुलको थुङ्गा बगेर गयो आजै र राति के देखे सपना बहुत चर्चित रहल छल। घिमिरे साहित्य के कविता, खंडकाव्य, गीति, नाटक, कथा, अनुवाद लिखने जेहन अनेकों विधा उपविधा समेत निरंतर कलम चलबैत आयल छलाह। नेपाली साहित्य में स्वच्छन्दतावादी शैली में कलम चलावला घिमिरे के 2060 साल आश्विन 9 गते सरकार राष्ट्रकवि के उपाधि प्रदान कयने छल। युवा तथा साना व्यवसाय स्वरोजगार कोष के नवनियुक्त उपाध्यक्ष डॉक्टर देवराज रोका युवा सबके कृषि में आकर्षित करवला कार्यक्रम सबके प्राथमिकता में राखब बतौलनि अछि। बुधदिन काठमांडू के अनामनगर में रहल कार्यालय में पदभार ग्रहण करैत रोका अपने कृषि रोजगार के प्राथमिकता में राखब बतौलनि। कोरोना के कारण हजारों दक्ष युवा सब स्वदेश घुरल कहैत एहि के अवसर के रूप में बदलऽ पड़बाक हुनकर कहब रहल अछि। ओ सेवा आ उद्योग से रोजगारी कटौती होइत जनाइ चुनौती रहल कहैत चुनौती के बीच में संभावना खोजब उल्लेख कयलनि। उपाध्यक्ष रोका नेपाली युवा सभक लेल स्वरोजगार खोजनाइ मुख्य काम रहल कहैत अन्य संघ संस्था सब समन्वय कऽ कऽ आगाँ बढ़त बतौलनि। यो अर्थतन्त्रको तेस्रो क्षेत्र भन्छ। दोस्रो क्षेत्रबाट चाहिँ अब सेवा र उद्योगबाट चाहिँ रोजगारी कटौती हुँदै गरेको अवस्था र अब पहिलो क्षेत्रमा मान्छेहरू नेपाली युवाहरूलाई पुर्याउनु पर्ने होइन। त्यस्तो अवस्थामा अब हाम्रो स्वरोजगारको कोषको भूमिका चाहिँ अझै बढेर गएको छ होइन। र अब हामीले चुनौतीका बिचमा सम्भावनाहरू खोजी गर्नुपर्नेछ। अब यो सरकारको कोष, अब यसको दायित्व देशमा स्वरोजगारी सृजना गर्ने र अब हाम्रो नीति कार्यक्रम बजेटले पनि थोरै हिसाबमा अब 5-7 लाखको सङ्ख्यामा नेपाली युवाहरूलाई स्वरोजगार बनाउनुपर्छ भनेको छ है। त्यस कारणले अब यो युवा उपाध्यक्ष रोका के कार्यालय में कर्मचारी सब स्वागत कयने छल। लास्ट दिन बैसल मंत्रिपरिषद बैसार से खोटाङ घर रहल रोका के 4 वर्षक लेल कोष के उपाध्यक्ष में नियुक्त छल। जिला में बुध दिन एक पत्रकार आ 4 महिला सहित 18 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। जिला स्वास्थ्य कार्यालय सप्तरी के अनुसार स्थानीय गजेन्द्र नारायण सिंह अस्पताल के पीसीआर प्रयोगशाला से प्राप्त परीक्षण रिपोर्ट से एक पत्रकार आ 4 महिला सहित 18 गोटे में कोरोना संक्रमण के पुष्टि भेल अछि। पॉजिटिव में से एक गोट पत्रकार सेहो रहल अछि। 40 वर्षक ओ पत्रकार महासंघ सप्तरी के पदाधिकारी समेत रहल अछि। जिला स्वास्थ्य कार्यालय के प्रमुख दुनियालाल यादव के अनुसार पिछला बेर पुष्टि भेल सब राजविराज नगरपालिका 1 आ 2 के 3-3 पुरुष, वार्ड नंबर 4 के 1 पुरुष 1 महिला, वार्ड नंबर 6 के 3 महिला आ 4 पुरुष तथा वार्ड नंबर 7 के 1 पुरुष रहल अछि। तेना रूपनी गाउँपालिका वार्ड नंबर 6 के 2 गोटे पुरुष में सेहो कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। एहि संगे जिला में कोरोना संक्रमित के संख्या 701 पहुंचल अछि। संक्रमित सबके साई कृष्णा मेडिकल कॉलेज स्थित आइसोलेशन कक्ष में पठाबक तैयारी के संगे हुनका सबके संपर्क में आयल सबके पहचान आ स्वास्थ्य संकलन कार्य आगाँ बढ़ल जिला स्वास्थ्य कार्यालय सप्तरी जनौलक अछि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा धनुषा शहीद रामवृक्ष यादव के 26वां स्मृति दिवस मनौलक अछि। ओहि अवसर में धनुषा के धनुषाधाम नगरपालिका लगायत पालिका के विद्यालय सब वृक्षारोपण सेहो कयल गेल। अन्य वर्ष पार्टी के केंद्रीय अध्यक्ष तथा पूर्व प्रधानमंत्री प्रचंड सहित दर्जनों केंद्रीय नेता मंत्री आ प्रदेश भरि के कार्यकर्ता सबके उपस्थिति में शहीद दिवस मनबैत आबि रहल छल। एहिबेर नेपाल सहित विश्व में कोरोना के कारण आक्रांत भेलासँ महान शहीद के स्मरण में जिला के प्राय सब पालिका समेत विभिन्न जातिक गाछ रोपि कऽ शहीद यादव के याद कयल गेल अछि। धनसा के धनुष जनता माबी में चंदेश्वर यादव के अध्यक्षता एवं असर्फी भिनवार यादव के प्रमुख आतिथ्य में कार्यक्रम कयल गेल छल। कार्यक्रम में शीला यादव, झलकू यादव, महिला संघ के केंद्रीय सदस्य फूल कुमारी महतो, योग कुमार यादव लगायत के नेता सब शहीद रामवृक्ष यादव देखौने बात छोड़िकऽ एखन अधिकांश नेता विपरीत रास्ता दिस लागल बतौलनि। पार्टी एकता भेल रहितो किछु नेता भ्रष्टाचार में लिप्त रहल कहैत जनता के जवाब देबऽ नहि सकल बतौलनि। एम्हर शहीद रामवृक्ष यादव के जन्मस्थल में पूर्व मंत्री तथा पार्टी स्थायी कमिटी सदस्य ओहि क्षेत्रक प्रतिनिधि सभा सदस्य मातृका प्रसाद यादव, केंद्रीय सदस्य एवं प्रतिनिधि सभा सदस्य बोधमाया यादव, केंद्रीय सदस्य एवं जिला इंचार्ज श्रवण बरबरिया, शहीद नगरपालिका के मेयर उदय कुमार बरबरिया यादव, जिला सचिव दीपक यादव, महेश यादव लगायत के उपस्थिति में शहीद यादव के स्मृति दिवस मनाओल गेल अछि। उम्हर नेकपा के केंद्रीय अध्यक्ष तथा पूर्व प्रधानमंत्री प्रचंड शहीद रामवृक्ष यादव के तस्वीर में माल्यार्पण कयने छलाह। शहीद यादव के 26वां स्मृति दिवस के अवसर में पार्टी कार्यालय धुम्बाराही में अध्यक्ष प्रचंड यादव प्रति उच्च सम्मान के साथ श्रद्धांजलि व्यक्त करैत माल्यार्पण कयलनि। धनुषा के गणेशमान चारनाथ नगरपालिका बरमजिया में मैं संपत देवी आ पिता रामलखन यादव के कोख से विक्रम संवत 2003 साल में जन्मल यादव विक्रम संवत 2029 साल में नेकपा के संपर्क में पहुंचल छल। ओ 2031 में पार्टी के सक्रिय सदस्यता पौने छल। हरेक वर्ष यह दिन संघर्ष के भट्टी से जन्मल एक वीर क्रांतिकारी योद्धा के रूप में उनका स्मरण कयल जाइत अछि। विक्रम संवत 2051 भाद्र 1 गते संयुक्त जनमोर्चा नेपाल आह्वान कयने नेपाल बंद के जनकपुरधाम से सफल बनाकर घुरैत काल भाद्र 2 गते प्रहरी द्वारा षड्यंत्र पूर्वक उनकर हत्या कयल गेल छल। भारत में कोरोना वायरस से संक्रमित भेल सबके कुल संख्या में 64,000 से बेसी थपायल अछि। सरकारी अधिकारी सब बुधदिन देने जानकारी अनुसार पिछला 24 घंटा में भारत में 64,531 गोट संक्रमित थपायल अछि। ओहि अवधि में भारत में 1,092 गोटे के कोरोना के कारण मृत्यु भेल केंद्रीय स्वास्थ्य तथा परिवार कल्याण मंत्रालय जनौलक अछि। भारत में एखन धरि कोरोना वायरस से संक्रमित भेल सबके कुल संख्या 27,67,274 पहुंचल मंत्रालय के तथ्यांक अछि। कुल संक्रमित में से भारत में एखन सेहो 6,76,514 गोट संक्रमित अवस्था में रहल अछि। आरो 20,37,871 गोट संक्रमण मुक्त भ चुकल अछि। भारत में कोरोना वायरस के कारण एखन धरि 52,889 गोटे के मृत्यु भेल अछि। मंत्रालय एखन धरि देश भरि 3,17,42,782 गोटे के कोरोना परीक्षण कयल गेल जनौलक अछि। बेस त टुडे प्राइम समाचार एखन के लेल एतबे। हम प्रमोद के विदा दिअ। देखैत रहू टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।